देखो देखो कते चार लोग एही के गमे गे में आय बाप रे बुढ़वा देखो ना जेना कोन डीजे बजा बजा रहल मुंह खोल के खराटा मारि रहल है आय कथी कहूँ चार फेल को आय कोन जफंती लगले दीदी के जे अपन बेटा के मूड़न ई ठंडी में केलकै है आ ठंडी में बोलो अपन बेटा के मूड़न करब आय आई छोरा के मूड़न में हम ये उतार के फंस गेल छी कहिया मूड़न होते कहिया हम ओतऽ से जायब से नहि जाने ई छोरबा हरदम मौसी मौसी करैत रहैया हमरा अखन माय के आ फुआ के बीच में घुसि कऽ अपना सुतल है गरमा कऽ आ हम अकेले तऽ ठुठुरि रहल छी की करू की करू बाप रे ओते जार लगै छै कतौ कम्बलो नहि हम गोटे एगो चद्दर ओढ़ि कऽ छी की करियै हम केकरा लग से कम्बल घिचियै बुढ़बो लग पतर के छै दीदी और तऽ पतर के चदर ओढ़ने छै एगो चदर में तीन गो छै एकरा से केना लिअ जीजाजी गेदाय गेदाय ई जीजाजी मोटका कम्बल ओढ़ि के अकेले सुतल है बुझा आँय ई मोटका मोटका कम्बल ओढ़ि कऽ अकेले सुतल है नहि आ तऽ हम पठुआ रहल छी एक काम करै छी इएह कम्बल ओढ़ि कऽ घीच कऽ अपने सुति रहै छी आ आ कह तऽ गर्मी आयल छल कम्बलमे ल आब देबे नहि करबै हम आब हम गरमा कऽ सुतबै एहि कम्बलमे आहा आब चैनसँ सुतबै देख तऽ कते गरम है कम्बल गरमा कऽ सुतल छै मार बुढ़बा खराटा आब कान हम बंद कऽ कऽ सुतै छियै तते ठंडा लागैया से नहि के सर्दी से लागि रहल यऽ तोर से आरो तुरी के चुनालाल के मौसी कम्बल ओढ़ने यऽ इएह लऽ लै छी घीच के तब गर्मी लगतै ठंडा लागैया ठंडा लगे सुते में दे सके ठंडा लगे कहाँ ठंडा लगे ठंडा लागैया हमरा बहुत सुते बाबू में सुते सुता नहीं नींद होइया गे ना सुते रे दे जको का अरे तोरी बहिनी ई बुढ़वा के देखक आँय कते मोट के कम्बल ओढ़ने छै अपने कम्बल ओढ़ि के फोप काटि रहल छै हम जब तऽ ठंडा में टुटुर रहल छी ताहिमे तेहन ठंडा छै एहन ठंडा में अगर जे हमरा पाला मारि जायत तऽ कतहु भऽ कऽ नहि लाउ पेला मल मुलल केना हेतै मुलनो नहि आयत एना करै छी ई बुढ़बेवला कम्बल घीच के लऽ आबै छी अपने ओढ़ि लायब बुझाता एते मोटके कम्बल ओढ़ि के सुतल यऽ हम जब ठंडा में ठुठुएल रहल छलहुँ ई बुलबा मरि जेतै तऽ तीन छाँझ भोजो कम से कम जागतै नहि हम मरबै तऽ फेर मूलन केना हेतै बुझाता ये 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 आब बढ़िया से नींद हेतै, आब बढ़िया से नींद हेतै। ये ई ई अरे तोरी के कम्बल हम ओढ़ने छलियै, कम्बल के लऽ गेलै। आँय स्वाद कहिए कि हमरा ठंडा किया लगै है, हवा किया लगै है, सीपा किया लगै है। आँय ई के खरुबा खरुबी लऽ गेलै कम्बल हमरा तर से घीच के। देखिए जाके जा हमर साली ओनाहिते है कन, बाबू तो अपने वाला कम्बल ओढ़ने है कन। ई देख, ई देख, आँय ई देख, बाप रे बाप, देख हम सुतल छलियै आ सुतल में से कमल घीच के लऽ एलै, जेना बुझा पूरा दुनिया के पाला एकरे मारि देलकी हन, एकरे पाला मारि देलकी हन। बड़ा ई सब चतुर है कन, सुतै है जाजिम ओढ़ने है, तीन तीन गोटा सैट के सुतल है तैयो ओकरा ठंडा लगे। हम अकेले सुतै छी अंदर में तऽ कठुआइ छी, अकेले में ठंडा लगे, ओहि साथ में सुते तऽ कनि गर्मी हालो रहिती। सुतै है कम्बल में। फिर क्या ठंडा लगे बुझा देखो से कम ले गए भाई। हाँ हम कमल ले रही इसलिए उठा कर असे कमल के लग चल गेलै। कते ठंडा लागल लगलै फेनो। की करू की करू, कम्बल कहाँ गेल? गंगा गंगा कम्बल तऽ फेर जीजाजी ओढ़ि लेलकै। बुझा देखै छ बड़ चतुर, अपना बड़ चतुर, अपना गरमा के सुते हम कथी। एक काम करै छी, अगर फेर ई उठतै तऽ हमरा से कम्बल घीच के लऽ औतै। ऐसे नीक आधा पर सुति रहै छी, एहि हाँ आधा में सुतबै हमरा। एक कतन जीजाजी, एक कतन हम सुति रहै छी। कमल कतऽ गेलै? कमल के ले गेलै। अइले तोरी पे कमल कतऽ चलि गेलै? अखन जाते कमल ओढ़ने चलिए। सुतना बाप पूरा नहीं तुम सुते के बेरे सुते नहीं दे जाठर के दिन में पूरा कमर उघार पुघार के धोते हैं। अरे तोरी बनी हम दादा नंग से कमल घींच के आने चले ओढ़ने चलिए। अच्छी कमल का तो भाई गेलै। अल्लाह के तो करो जो सुतना। ये धंधा लागे है अपने। जब मोर को ठंडा लगो तो हमरा हाथ नहीं निकल। के कमल लोग रे देखै छै घोल में, घोल में देखै छै। बुझल दादू ओनाहिते छै। आइ तऽ आखिर कमल लग तऽ गेलै तऽ लग गेलै के। आइ देखै दे पहिले घोल। या देख देख कमल एतऽ छै आ हम खोजै छियै बाल में। बाबुओ लेकिन बड़ा चलाक छै, अपने छोगालत मोलत रहे कनाल में जा। ई ने बुझे बाल बच्चा बाल में छूतल है, आँय, ओकरा कमल के जलूली पलते छे ने। अच्छे देख देख हमरा बाबू, हमर बाबू हमर मोची के छाते बुझक। अरे तुली बनी ई बात तुरंत चाहे छी मायके हमके बता देबी। हाँ हाँ निक रहती, नहीं तो बुझा किछु भऽ जेतै। हमर कुमायल मौसी छै तऽ लेनी के देनी पड़ि जायत। आँय हमर मुनल मुनले लहि जायत। मायके बतबी दे मायके ने रे सुते न रे बजल खस मारे त भर रात परेशान परेशान कर देलकै। मत के लेते पहिले छुनबी ता ना। ए कथी भेलै, कहाँ गेलै? आगि नहीं लगले मौची, अतः छूतल छलो न। हम बहुत सुतल है। हाँ, अतः नहीं है छूतल आप। हाँ, कहाँ भए गेलै, की भए गेलै? गे अतः नहीं छूतल है मौची, बाबू लोग छूतल हो कन घर कथी में। कहली? हाँ, बाबू के कम्बल में। बाबू के कमर में? हाँ। गे दैया, गे दैया, ते कोन फोटो बा? उठ जा, उठ जा, चलो उठ जा, उठ दीदी, उठ जा दीदी। कथी? हम कहै चले ना चला। गे दाय, गे दाय, हम बहरा में ठूठ रही है बच्चा दरवर का, आ तू दुनू घर में केना घुस गेली? दीदी, आ गे, बात हाँ? पूछे। कथी बात पूछे गे? बात पूछे कि चार हो छले त्या दुआरे। चार हो छे त हम आता पर से तो हमरा नहीं जगत इनिया कोर फुटो। हम कहै चले ना पापा माले छो मौची पर लाइन। हाँ, हम कहै चले। जा। भैया कहै छलिया ई मर जावा। देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। तू तऽ दया कर रे। अरे हम चाहत तक आ कम्बल से लऽ गेल हमरा देह पर से। बुढ़वा बच्चा खसा कोन फुटवा के। हम देखिए, बात पहले सुन। तू कथी तू समझ? बात पहले सुन। तू हम तू बात के सुनियो, तू हम अपना आँख से देखलिए रे। भौजी, कथी का मिर्गी धरे, कथी का मिर्गी धरे? हाय, फिर बुरा दिन रात में हल्ला करै है। देखा लगन पड़ै छै। घर में के भाई छोरा दियो ना भाई, मार दे तो कोना गेला, कोना गेला हमर? हाँ, हम सनाइत गेलियै या बर्बादिया रात में बीमारी अरे होल ना। हमरा की पता जे अहाँ के बहिन कखनी आके सुति रहलै। हम कम्बल ओढ़ि के सुतल छलियै। पहिले बात सुन है। तू कखन गेली घर में सुतल? पहिले देखिए। बात हाय, पहिले बात एकरा कोन चक्कर चलै छौ? बात पहिले सुनू हमर पूरा। अरे हमरा दिया पल छे कम्बल के घीच के लऽ गेली? हम घिचलियै। तू घीच के लऽ गेला? हाँ। बुझा, हाँ, तू हमरा किया देह लऽ पर के से भागल? कमल के घिचलकै? रे बौआ, हमरा देह पर से के कमल? अरे हमरा देह पर से के घिचलकै? हैं? हम तऽ दादा के दिया पल हमरा छे देह पर से के घिचलकै? हम कहाँ घिचलियै? बुझ आय। हम दादा के दिया पल छे कमल घीच। हमरा ठंडा लगे छल त जीजाजी के कमल हम घीच के ला एलियै, लेकिन हमरो देह पर से कोई घीच के ला गेलै। के घिचने तऽ बुढ़वा घिचनी होतै। रे तू ही ने घिचला। तू हर रात में थरथरा छै, तू हर रात में थरथरा छै। हमरो नहि, ठंडी खूब लागल छलै, कपलै छलै, तब हम लास्ट में घिचलियै। बुढ़वा देखिए। बताए है। देखही, यानी हम ओने छल तऽ हमरा पर से दीदी। कमल ई घिचलकै, एकरा पर से कमल बुढ़वा घिचलकै आ बुढ़वा पर से ई छड़ा हाँ, हम घिचलकै। घिचलियै। आ छड़ा तू घिचलियै? हम घिचलियै। आ फिर अहाँ पर से हम कमल घीचे ला गेली हाँ। तऽ सोचलियै जीजाजी के जान लगतै तऽ उठतै, तऽ फेर हमरा ला सलाइ घीच के ते दुआरे आधा कमल में ओते हम सुति रहलियै। तऽ देखलियै? सबसे बड़का बात बोल। बात है दोसरे, ई सने के गेला पगला है। अरे कोन आदमी सड़क त अहाँ के घर में लाकर हम जाके सुत रहब त अहाँ सना कोई के एकरा- जे पहिले हमरा कहू ना। सबके बीमारी धेनो, सबके सबके बीमारी धेनो। छौरी सबके बीमारी हमरा केना नहीं घुसतै? हम छलियै ता पर सुतल, तोरा जार लगलो त तू हमरा तोरा खसि सकल छला ने गे? तोरा लग कमल छेबे ना छलो, आ तू पहिले से तीन को छले। अरे तू छले, जे तोहर बेटा छलो, आई तोहर ननद छलो। ठंडा लागैया। एक बात बता, तू एकटा कमल है आदमी के आगो छी छह गो, एगो एगो कमल में छह आदमी काटि लेबही राति। त अहाँ के जे बाजर खसत कोर फुटत त किया ई ठंडी के मौसम मुरन ठान लेलियै? हम खाले तोले लल लागा छलो, तू ही कहै छली कि बेटा के ठंडी में गे दीदी, वो जार लगे सुता दे ना। चल, हे कमल, ठंडा लागैया। भाई, कमल में सुते। अरे प्रभु ना, हम सुतबै। देखा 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 देखा। अरे कमल में हमरो सुते दे ना। बाप रे, देखै छी रे छोरा, रे ओना नहीं कर। देखै छी, देखै छी। रे छोरा। नहि ना छुते रे। रे छोरा। देखा देखा। बाप रे, ठंडा लगै छै। अरे एकटा कमल में घिचा तेरी कॉले कॉल फाड़ दी कमल के। अहाँ के नहि डर लगै? आले तोरी बहिन यौ छचकलाबल बाबू, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? आय ठंडी में तऽ केनाहितो बचनाइ जरूरी छै कि नहि छै? आय तमे तेहन पाला छन के ठंडी गिरलै हन, बुझियौ एना में तऽ ककरो पर ठंडी मारि सकै छै। आय ताहि दुआरे एके गो कमल में कने तो गुजल काटे दिया, आब खरीदबै तकर बादे सबके एक गो कमल हेतै। हमर दादा छुतला हो।